कनिया, हम जे खाना बना के देलियै तऽ नीमन लगल? बड़ा नीक, बस बस, बड़ा नीक। ए, एकटा बात, तोहर घरमे केहन खाना खाइ छ तू सब? कहियो ने बना के तू खिएल हमरा सबके। मच्छी भात खैबो, दाल पे माछ, तरकारी पे माछ, चटनी पे माछ, दाल में माछ, लौका में मच्छी, घिरा में मच्छी। ए, सब कुछ में मच्छी खाइ छ? हाँ। माय। बस। केना? अरे। मस्त। ई कहि। बड्ड हेल मेल देखी छु तोरा दुनू में। कनिका घुसक। मांझे के के मांझे? कहलियो कि बड्ड मोहब्बत देख रहल छियै दुनू में। एहने मिल के जे रहबे, ऐसा ही ऐसा ही। बताई, कथी कही? मच्छी मच्छी, दाइलो में मच्छी खाई हो, तरकारियों में मच्छी खाई हो। बुझि गेली हम। हाँ। ई बंगाली है ना? हाँ। तऽ ओन्नी होइ छै, की होइ छै? हमी बंगाली। सागो जोरे मच्छी, आलुओ जोरे मच्छी, दालो में मच्छी, मच्छी करी खा ले, मच्छी खाइ छै ई सब। ए, तऽ तू सब सब कुछ में मिक्स करके खाइ छ मच्छी? आ अम्मा जी। हाँ। रवा सब कैसे बनावत तनी मछली? हम सब? हाँ। ये ना, सुनो ना, साँझ के बना के खिया देबो, बुझलो? मसाला पीस के आ तब मच्छी बनबै छी। हो सो सो सो। एगो बात कहियो, बड्ड हेल मेल हो तोरा दुनू में। एहने जे रखबे तऽ बकरियो न बनतौ। तऽ एना है न, रस रस हिल मिल जे होतै न, तऽ अपन भाषो सीख लेतै, बुझली? ठीक से। हाँ, से तऽ आ सही हमहूँ बात। सीख लेबै कनि कनि कनिया के भाषा। पकड़ल जाइ छी आब। हमरा आबै छै कनि कनि भाषा। एकटा बात कनिया, ई जे तू टीका करै छ कि नहि, बड़ सुन्दर लगै छ। जेना लगै छै कि से राधा कृष्ण में राधा जे लगेने रहै है। पूरे ओहिने। पूरे नैना मैना जोगिन लगी छी देखे में। रोआ के बना दिए? हाँ, हमरो बना दिए ये। रोआ के ऐसे साड़ी पहना दे? नहि तऽ साड़ी तऽ अहिने ठीक छै। बकरी के लोग अनेरे छोड़तै ये सब साड़ी वाली निर्लज्जिया। तोरा लाज भी नहीं लगे हो गए? हैं, बकरी के तो अनेरे छोड़ने छी, तो अपने अनेरे रहबे तो नहीं होता भैया। तोरे कोकिया चके लगे कि गाय पर भी? गाय पर ना, ओकरा भाई के खा लेबै। आ कहलिए कि ओए सारा अभी के केकरा गाड़ी दै छी? गाय पर 100 दिन के। ना कर दे, डमरू के छल्ला उड़ा दे। नचे रे छे। गए सब तारी वाली, तोरे गाड़िया बच्चा लाज भी नहीं लगे हो। बंद कर दे से। हां, तोरे गाड़िया बच्चा। बकरी के अनेरे करा छोड़ दे छी। हमी तो हमरा ना बकरी जा है ना। ना। एकर बकरी नहीं जा, हमर बियाह में ना एकर भैंस चल गेल छले आय। कहियो नहीं गेलो। हम अपन भैंस के ठुक दै छियै, तोरा से अनेरे नहीं छोड़ै छियै भैया। सारा अभी कहि के बकरी चल रही तो ओते ना बोला, ओते ना बोला, कह दे छी। कतऽ ने कतऽ उठा के लए छै बंगाली। ए, कलम मारी। तो के लए हुआ बेचा हमरा गाय सौ तीन के बेटी गाय के गाय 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 फोन दे। अरे रा, बढ़िया। सौतीन धोछिया। झगड़ा अभी अपन। हमर पुतोह से नहीं लाग, बुझले कि नहीं? ए, इस सौतीन बंगाली की कर लेता? हाँ। पाँच छह के घास चलियो से उठा ढार के। हे हे हे, तो बेसी बात। जा तोरे पाँच मिले हो। ए, तू दुनू मिल के हमके हेपा तारा देखबू। मुंह देखो ना, कैसे लोल टपट। छोड़ दी है, छोड़ खाली दी। पड़ी। बेसी ना पितावा। पिता का कथी करता? देखबू। करता तोर कहीं देखबो। देखबू। ए, छोड़ दी, छोड़ दी। सौतीन के के थी देखा? जाओ ना। देखो ही ना। रुको ना, रुको ना, सर से मुड़ के ये सब। कोनो मुड़ जतो जा, देखो तो चल गेल। ए गे माय गे गे माय गे माय। हेलो सार, भेलो आ, भेलो आ, भेलो। गे उठ ना गे माय गे। अथी रहे छी तू। बनिया कर हमसे बंगाली। अब पुक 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 बजते हो अब। केना होते गए गे? नीक ना होते तोरा, तोरा भय भय जतौ। तू हमरा कुत्ता बना देबी, घरे में जाके हग देबो। तोरा अभियो अकिल न फुराइ छौ। तोरा घर वाली के आगू में ना बतख बना देलको, बच्चा तोरो बना देतो कुत्ता। हम जात बानी, खोपड़ी हमर गरम भइल। पुतोह से नहीं लाग, बुझले कि नहीं? अम्मा जी। हाँ। हम जात बानी। ठीक कर दे ने एकरा गे। चना ठीक है तोरा। गे माय गे माय गे गे, कतऽ जाब हम एकरा लऽ कऽ? हैगो नहि दे। कोनो धामी गुनी लऽ जाइ छी तऽ एकरा आदमी कहबै बना दियौ। कोन पाप लगल छै झगड़ा? कैला खनी छ त कथी भेल ह? रे, कथी कहिया? कथी भेल, कह न। हाँ से के केला ना भौजी का पजिया के धरने ही भैया। कनिया बहुए है हमर। भैया भैया ई भौजी यौ। अरे क्या न भैया बुझा सुनै कुने के गेल। हम सब कर लै छी कनिया रे सब तोरी वाली न। हाँ हाँ बंगाल सब ओकर बेटा बजा पुतोह लैने हाँ है। लेने लेने जे गेलिया झगड़ा कर दुनू प्राणी जे मारलक या मंतर हमरा घरवाली के बना देलकै। भौजी के बना देलकै ई हाँ। अरे दीदी के बना देने हाँ ते पे ना भैया पजिया के घूमी छियै। अब जाइ छी धामी लग ठीक कर। अरे भैया तो ओकरा निकल घर वाली के ठीक कर देबे के लागी। उ धोतिया ही ठीक करतै कतबो कहलियै या कहीं न करबै। तो हे सुन सुन हमरा लग एगो उपाय है। सुट्टा धामी बड़ फेमस सुनी छी बुझल ओकरे से ठीक करवा ला ना। सुट्टा धामी? हाँ जाइ छी ओकरे लग। जा जा जल्दी जा जल्दी जा। बरनामी धामी है देखी न हमरा घरवाली केना के भौजी के बना देलकै कते सुंदर केना रहलै बना भौजी। देलकै दीदी के हंस। बाप रे हंस बना देलकै। हमरा बुझा जा जा जल्दी जा जल्दी जा जल्दी जा। हमरा बुझा हमरा घरवाली के ठीक न करती त हम असगर से सुट्टा धामी बड़ फेमस है बड़ जानकार है यौ। असगर से बोकरा जी का हम घूमब। नहीं नहीं जा जा जल्दी जा जल्दी जा। जाइ छियै। तो केना बना देलकै भौजी के बड़ जानकारी बुझाय उ। मौगी देख बलनिया कहाँ कत साहब कुछ छड़ा ल ली टोला में बाप रे टोला के केकरो नहीं छोड़ती बुझाई। तो ए सरधवा सुधर जतो हूँ एना तोरो मकरा तो ए दिना लाइन मारही तो जा छु कह दिया आ तोरा कुत्ता बना नहीं, नहीं, देतौ नहीं, नहीं, नहीं। आ मोहार पर के गुं चटत रही। नहीं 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 मारबे लाइन दे देखै छी दीदी के नै हाँस बना देलखुन सुधर जो। के चल न आइ दिन से ओकरा छाऊ में नहीं हम जब जब जाइ छी धामी ल बेचारा हमरा कहलकै जा बनू सुट्टा धाम जाइ छी। बड़ नीक हाँस हमरा दऽ दाना। कोई लगै पोसबै हम। पोसबही तो एकरा? हाँ। पोसा वाला धन बुझाइ हौ हमर घर वाली यही। ई तोर घर वाली ह? हाँ। अरे भैया तू पागल छ ई तोर घर वाली नहीं है ई तो हाँस है। हमरे घर वाली है क्या तू बात ना बुझबी बड़का लंबा कहानी है जो रमा हंस किन ली है और चाट लिए नहीं तो पैसे लिए तो भैया भेलै कथी हमरा कह न। नहीं कहबो जो बउआ हमरा जाय पड़तै धामी ल जा। से कहि दाना भैया। जइबे की चपलैया ले जाय। अब भैया दिमाग चट। कनिया तोर केस कते सुंदर छ। ओ ये त बात कनिया ओ जे अपन घरवाली के ल गेलै धामी ले तो उ बतख से कनिया ओकर बनि जेतै ना। ए धामी लगे छो? हाँ हाँ उ का धामी के बापो न ओकरा भालो कर सके छे। बंगाली का जादू है ये तो तोरे जादू ओकरा पर काम करतै। हाँ तो मेरे पैर पे गिरना पड़ेगा उसको। अच्छा तब तो बड मजा आते। कोई फुटा बड़ा गाय पड़े छला आन ये बात अपने छिथिया हमर पुतोह नहीं के छै। बंगाली मेरे को बंगाली बोल रही थी। बंगाली का क्या प्रणाम में उसको पता होगा। हाँ तो बंगाली छै तो कोनो खराब छै। आब तो तोरा से ना सब डरेते सब। अब अपना घर वाली के आप कहबै ओइ गांव में सार जितने लफुआ लफंडा छौड़ा सब हो जितने सार छौड़ी सबके चक्कर में रहे छु मौगी सबके चक्कर में रहे छु जम्मे के कुत्ता बना दे कुत्ता बना दे पुरबारी मोहार पर दादा के गूंज चाटे दादी सार सबके बुद्धि ना होबा दोसर के घर वाली पर लाइन मारी आ कुत्ता बना देते कम से कम मोहारो तो साफ होते साफ होते। हम तो बड्ड खुश थी कि घर वाली हमरा तगड़ा पकड़ाइल हवा कि रे बम्मा की रे बात? कथी कहिया करे जा हमरा फटैया करे जा ना फटतो तोहर। रे सुट्टो धामी हार मान गेलै। कथी कहली बा जे कनिया के केना तो कमनो आ कहि ठीक कर दिया हमरा घर वाली के। सुट्टा धामी हार मान गेलै। हाँ कहि हमरा बुते बोलू नहीं होतो जे हमार नहीं मानतर ओकरा ना ठीक होतो। आ तोरा बिसरि गेला ओ दिन याद अबै छौ एगो बकरी तोरा घरे खाले चलि जाए तोरा खून कर देबो तोरा गोली मार देबो केना रहलू चिचियाइ। अब केकरो नहीं खून करबै कुछो भऽ जाओ आठा बर्जर कैला नहीं गिर पड़ल। हमरा तो हंसियो लगे कि बहू के बना देलको बत्तख बत्तख। आय रे असगर ते एक थारी में रही सुतल जे दुनू प्राणिया के ठाम सुते चली आ कही कनिया के ठीक कर देतू। तोरा देख के हमरा मयो लागि जाइत रही। रे भीतरी से हमरा केना ये भीतरी से। बैठा बैठा है ठंडा में बैठा आ मुरही दाना उना खियाबे छु कि न बच्चो भूखले न रह। एकरा चिंता में नहीं हगा ये नहीं पता ये। बैठा बैठा हम जाइ छी घर वाली के अपना कहबे उहे लबी छो बोला के ओकरा बैठा जो जो बैठा बंगाली से पंगा न लिहा कहियो। नहीं कुछो कहबो ठीक कनिया है। के आ हाँ। कुछो नहीं है। अभी छी हम छाती में मुक्का मार ले रवि बियाह चढ़ लेते तो चढ़ लेते। रे जल्दी कही आब कखनी अतै ई छाड़ा आँय कखन गेलै घरे जाउ कि यही रहू कखनी अतै आब ते खुशामद करै छौ आइ हमरा माया लागि गेल कथी हम कही तोरा ओहिने लगैत रहियो भौजी गोर लगै छी ओय आउ गोर लगै छी हे हमरा घरवाली के केना तो कहियो ठीक आइए कते नीक तऽ घरवाली है उ घरवाली चपर चपर बाइते रहिए एकरे लग लग में सुतल रहू तऽ बड नीक नहि सुतै छी आइ लोल मारि दैया लोल मारि दे आब केहन बुझाइ हवे हे कनिया हे तो बड़ नीक छ बड़ नीक मुँह कान मैच बड़ नीक हो ना तभी हाँ, बोलने में ठीक। क्या जाता था हाँ? नहीं। बंगाली मेरे ठीक को कर दो बंगाली बोल ए, इसको ठीक कर दो चंद्रमुखी ठीक तुमसे कर। ठीक होगा मैच नहीं हो कनिया गोर लगै छियो ठीक कर दो ठीक कर हमसे ना होई ए, कर दे ठीक कर दो ठीक कर दो जान चंद्रमुखी जान ठीक कर दो ठीक कर दो हमरा तऽ डर लगै आइए फेरो वकिया भाई एकरा दी बकरी चल गेल तऽ वही ने गए पर नहीं भौजी आब कुछो भऽ जाय बकरा बकरी खांसी खांसा सब चलि जेतै हम कुछो नहि करब ठीक है ठीक है ठीक है हे? ओए, ए, नीचा में धरू नीचा में कहल को एक बेरी तो नीचा में धरा नीचा में हम धऽ दै छी एकरा बढ़िया जकाँ कहियो ठीक कर हे कनिया नहीं छटपटाब तू बुझल ठीक कर दै छ कर देते कर, हमर कर। कन्या ठीक कर दे यहाँ के के ना के तो जाके केना चले आ भेलै ने ठीक भेलै कि नहीं हाँ आब ठीक है गई सौतीन बेटी कोई ना भेटलो दुनिया में हमरे बनाइल बतख मिलला आए के सौती हे कनिया हे मुर्गी बना दो देखरा जा बना दो मुर्गी ना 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 रुक रे बम बम कनिया के रोक रे रोक कनिया के रोक देली, रोक देली, रे ना, रोक रे ना। रोक तोरा दे कहै हौ सौतीन के बेटी हाथ से बना देने छले पक पक करै छले झगड़ा हेतै त कनी हाथे बना देतै चुप तो कुत्ती बना देतौ तोरा यो बजबे तऽ कुत्ती बना देतौ गुहरा बे चोट भैया सारा से चुप रह सही बात कही है सही बात कही है ठीक है बा हे तोरा और से ना तो मुंह लगाना बेकार हो बुझली कथी ना? मुंह लगाना देखो तो तुरंते बना अहिला तोरा बना फुआ अहिला ठीक करवावे आयल रहल देखा घर वाली केना बोली छौ भौजी गोर लगै छी जाउ आब अहाँ सब हम दुनू प्राणी जाइ छी हे हमहूँ सब कदी बेवकूफ नहीं छै तो अहाँ के बाइल में हम दऽ देब बकरी पठू चलि गेल तऽ ओहिके लागी ओ किया आबैत रहै छै चलू चल नंबर वन घर वाली हमर नंबर वन बंगाल के जो एक दिन हल्ला। अपना पड़तो ना तब बुझी देखबी तो हम अपन कोरा में तोरा बोगलने छली हम वही टोला बौआइ छली खने वही धामी लऽ जाइ छली खने वही धामी लऽ सब धामी लऽ लऽ गेलियै कोइ नहि तोरा ठीक करलक बंगलनिया से नहि लगे छै कहै कथी ले नहीं लगते कथी ले नहीं लगते आय ओ जे ओ जे डनिया ही जे आयल छै ओतय से बंगाल से ओकरा हम जाइ छै पंचायत बैठाबे पंचायत बैठाबी तो दिमाग नहीं है सौ तीन के बेटी कहीं के केना बना देने छली हंस गए दैया गया दैया।